छै कोइ घर अङ्गनामे ककरासँ माङब जाइ छियै हम अपने सतुआ राखने छियै ओहिमे रोटियो हेतै बसिया 5टा बिस्कुट आओर खाए कऽ पानि पी लै छी। आब ईसभ कोना गेलै नहि गेलै, कखनी एतै नहि एतै, कखनी देत खाय लए नहि देत। हम अपन खाय वाला सामान सब हम राखने रहै छी, एकरा भरोसा हम नहि रहै छी। करू हाय रे जा देखी गो, एहिमे सतुआ राखने रहियै, कखनो भूख लगै छल कखनो आबै छलियै पानि पी लै छलियै। ने सतुआ छै, एहिमे बिस्कुटो रहै 5टा डिब्बा, देखी छै एको डब्बा। आँय रोटियो रखने रहियै 5टा बसिया सेहो नहि छै। कनिया हे ए कनिया जनकपुर वाली एना आबै तऽ। की भेल यऽ? एहिमे सतुआ रखने रहियै, के खेलकै? बिस्कुट के डिब्बा रहै 5टा बसिया रोटी रहै। कखनो भूख लगै छलै तऽ हम अपन एहिमे के बन्द कए कऽ राखि दै छलियै, ककरो भरोस नहि रहै छै, अपन भूख खायल हम काम पर चलि ये माँ जाइ छलियै। हमरा नहि मालूम। हाँ साथ से तू खेलहा? गे माँ, गे माँ, केहन बात करै छी? नहि ये माँ, हम किया किया खबै के? तऽ के खेलकै? हमरा नहि मालूम, लेकिन हम नहि खैने छी। घरमे से दोसर लोक खेने हेता कि तोरे आरके खेना हेबा? साँचे कहै छी, हम नहि खैने छियै। की खेबै आब? हमरा भूख लगलै, कहलियै जे प्यास लगल, कनि सतुओ खा लेब तऽ रोटी छै वएह खा लेब, चलि जायब हम अपन काम पर। नहि खैली माँ ये साँचे। तऽ आब की खेबै हमे? देखो तऽ पानि लए कऽ एलियै हँ, प्लेट लए कऽ एलियै जे कनि खेबै। पेटमे हमरा गैस्ट्रिक खातिर हम सतुआ राखने रहै छियै हर समय। आँय हमरा नहि पता बुझाय, कुत्ता के घर में न ढाक जाके खा लेलकी। कुत्ता जेतै तऽ एकरा अलगेतै ने, ई बन्द रहै एना कऽ। से तऽ ठीके कहै छी माँ ये। कुत्ता कुत्ता के मुंह में खुबिया रहि ना जेतै। करतै। हाँ ये कुत्ता के कोनो हाथ टांग रहै जे झाँपि देलकै? आँय ये तऽ के खा लेलकी, हमरा समझे में नहीं आबैया। हमरा कुछ नहि पुरतै, आब की खेबै हम? पानि लए कऽ एलियै, जाइ छियै खेबै। देखी देखो, ओकरा डिब्बा बिस्कुटो नहि रह देलकै, देखो। आये माँ ये बुआ बुच्ची कहाँ छै? टांगले कोना गेलै? शोर करा तऽ देखा तऽ कोना गेलै। लालिया के ने काम छै। उहे खैने होती, कहूँ पुछलियै ने हुनको सब। हमरा तऽ ई हमरा बड़ दुख दैया, कहिया ई चलि जेतै हमरा घरसँ। ये तकर बुझाइ खा नहि में छै। सुतल छै माँ ये, हम रुकू उठा के लाबै छी। लाबऽ तऽ ओकरा, ओकरे काम छियै। हमर पुतहु कहियो नहि छै खायवला, ई छौड़ियाके काम छियै। कहिया ई हमरा घरसँ चलि जेतै, बियाह दैतियै एकरा। हमरा ई बाल्या भए गेल यऽ, हमरा घरमे कुछ नहि रहऽ दै छै। जी हमसब घूमऽ जेबै। ये घूमे नहीं जेबै ये माँ, कहे कथी कहै छै देखियौ। गै। हाँ। एहिमे सतुआ रखने रहियै, की भेलै? सतुआ सतुआ। नहि गे, एहिमे बथुआ रखने छै। हे भगवान। बथुआ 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 साग के कहै छै। हे गै, खाय वाला सतुआ रखने रहियै, एहिमे नहि छै। सतुआ। देखै छी ने, पानि लाबने छियै प्लेट सतुआ, की भेलै? जे बथुआ हम नहि देखलियै, वहाँ हम जाइ छी बन बात जे। हे गै, ई कहै छै ये बथुआ नहीं अच्छा। बुची, सतुआ सतुआ। ई की कहै छै बिल? हम बात जाइ छै, कहै छै जे हम बथुआ देखबा से कहै छै। माँ गे। गे माँ गे, कतऽ बाघ आयल छै? एगो गै, एना सुन, कहै छौ। हाँ। एहिमे बिस्कुट के डिब्बो रहै 10 टका, की भेलै? ई ककर भैंसी खुल गेलै, गहूम चढ़ि गेलै ककर? गे माँ गे हमरा माँ। तऽ दिमाग हमर। हे गै, बिस्कुट के डिब्बा की भेलै? एहिमे राखने रहियै। बिस्कुट के डिब्बा, बिस्कुट के। खाय वाला बिस्कुट। खाय वाला बिस्कुट। हाँ। माँ गे, हम नहीं ले लियो। अब ई तब के बुझि लेलकै? गेलियै माँ, अब ई बुझि गेली तऽ सतुओ तऽ बुझि जाउ। आ सतुआ रोटी रे बसिया 5टा रखने रहियै एहिमे। बुढ़िया, तू बार बार हमरे पर इल्जाम लगबै छै, हम किया कोठी फोड़बौ? हमरा हे भगवान, गे माँ, गे माँ। बोरी हमरा दिमाग के चाटि के खा गेलै ई। ये की करबै पेटी हम? ना ये के दया के दया, रोटी रोटी। रोटी बसिया रोटी रहे में 5टा। अपने कोठी हम किया फोड़बौ गे बुढ़िया? ये कोठी नहीं, ये रोटी रोटी। रोटी पकबै छै ने बेलना पर बेल हाँ। कऽ। ए, रोटी। हाँ। कहै छी अहाँ हम कोठी, हमरा जपाल भए गेल छी हमरा माथा पर तू। हम तऽ एतबा खुदी फकने छलियो, हम रोटी नहि जानै छियो। आब एकरा हम की करबै? एकरे काम छै, इएह खेलकै। बुची, हाँ। सतुआ अहाँ खेलियै यऽ? अहीं जाउ ने बथुआ तोरा, हम किया जाउ? गे माँ, गे अपने माँ। घर में पैसा रखो, हमरा कहतो जाउ ने बात से बथुआ तोड़ के ये ना। बुद्धि के माँ अतः गै, एहिमे राखने रहियै, एहिमे हे? कऽ बन्द कए कऽ। माँ एहिमे रखने छलैया। एना कऽ धए देने रहियै, एना कऽ बन्द कए देने रहियै, एना कऽ। एक मिनट। के निकाललकै? ई अहाँ खेलियै या? हम आटा खाइ छियै। हाँ? हमरा तऽ ई कपार हमरा ई ए, ए कथी के हल्ला करै छी अंगना में? ए ये आँय? अरे फकना। ये ई तऽ कनो एते कनो बहिरी है भैया, हम जे कुछो न समझै केमहर है। झगड़ा होइ छै? कमर झगड़ा होइ छै? मामा के अंगना में तऽ हल्ला, यहाँ अंगना में छै तऽ झगड़ा कतऽ हेतै? तो न खल्ला हुआ। तो ने कहल हुआ ई बहिर बता से कथी तू सब लगै छ हैं? एकरा कान तान के इलाज करी से तऽ हेतौ ने। सतुआ आइए तऽ हम सब इलाज करबै कि अहाँ करेबै? बिस्कुट धोबा छै संगमे जे इलाज करेबै? हम नहि जाबू बथुआ तोड़ रे। अच्छा देखी की कहै छै। गई चल, तोरा कोनो बढ़िया डॉक्टर से इलाज करा दै छियौ, बुझली ने? आब ये तोहर काज शादी विवाह कुमार हेतौ। है। इलाज भैया, करा दियौ। हाँ। केकरा कोन दाँते काट लेलकै या? गे पागल बता तऽ हमरो ये। गे दाँते ने डॉक्टर लग लऽ चलै छै डॉक्टर लग। ए हाँ। एने सुन, एहिमे साबुन रहै, की केली सबटा हम एहिमे बंद कए के राखने रहै छै। बुढ़िया ओते बड़का डिब्बा में कहीं नून रखल है के? के दे- गई तू पढ़ै छी, हम ई पढ़ै छी, एहि लिए सुन, एहिसे बढ़िया छै जेकरा कनि पाइ टाइ लाख टका छौ तऽ एकरा हम इलाज करा के लऽ के अबै छियौ। काल्हि भऽ के बियाह शादी दे के बियाह करते हैं? देखी तऽ भैया के, भैया की कहै छै, चल तऽ जिरात पर पहुंचा दै छियौ। देखी हम की कहलियै, कहलियै जिरात के अरे डॉक्टर नहि लग पहुंचा दै कहलियै। छियौ। की कहै छै डॉक्टर लग, कहै छै इलाज करा देबो गे। केकरा घर में डकैती भऽ कोनो गेलै? बहिरी से न जान। भैया, केकरा घर में डकैती भऽ गेलै? गई सुना के ककरा घर में डकैती भेलै, की कहिए से कह। शराब चलै एहिमे सेहो नहि देखै छै। आ, नाम नाम हम बरफ खबै, बरफ खबै, माय के बरफ कीन देने बरफ। कहै छै बरफ। दुर्गा कन बहिरी, हे भगवान। कहै ने ये बंद बरफ कए के नहि, सरफ कपड़ा के बोर के ये जे खींचे अहाँ छियै सुनू, से। एते हल्ला नहि करू। कुछ पाइ टका अछि घर में? की करबै? हैं दियौ, ओकरा हम इलाज करा के लऽ के अबै करा छी। के लेके आउ। बुझलियै? जान छुटती बाप। चलू, अहाँ दियौ, हमरा पाइ दऽ माय दियौ। गे, आरो कथी एमे है? सरफ रे सेहो ने देखै छियै, ने किछो छै, ने साबुन छै। आरो सरफ रे। और ओ कथी रहतै? चल चल, चलू इलाज करबै चलै छी, चल। भैया, ओ केमा खांसी कटाइ छै? खो मुस खसी कटाइ छै जी से तऽ नहि हर हर पानि खसैत रहै छै मुँह एकटा से। फूली के लोटा रहै तऽ एकटा एहिमे के धए देने रहियै। देखी तऽ भौजी, हमरा कलंक रहै छै, कहियो हम कोठा पर चढ़लियै या? देखियौ तऽ माय कहै छै कोठा पर चढ़ के तकैत रहै छै। भैया, या बुढ़िया बुझै छियै ई कोनो बहिरी तऽ कथी ला एकरा फालतू के गप करै छियै एकरा ये से? जन कुबरा सुनू न मत आ दो बक्सा में जते पैसा लो, ओकरा हम इलाज करा के लऽ के अबै छी, चलू। ये लऽ जेब आइ। हम कहिया कोठा, हम कोठा पर किया चढ़बै गे? ये कोठा पर नहीं कहलक। ए, बाबा धाम से बहिरी। फूली लोटा लाबने रहियै, ओहिमे रखने पूजा करै। बुढ़िया ए माँ। ओए बात बजै एकरा आइ हॉस्पिटल लऽ जाके चेक करा दियौ, हम पैसा लऽ के अबै छियै। जो लए जो, ओकरा लए जो। माय के के मरि गेलै या? हमरा ले कहै छै के मरि गेलै? तू मरि गेली, तू मरली। के थूक फेंक देलकै गे? कोई ना मरलै, बुझली? तोरा आइ लए जाइ छौ डॉक्टर लग, ई जे छौ हे ई से आइ तोरा ठीक कए देतौ। माय के डकैती भेलै तऽ कान उखाड़ लेलकै ककर? चल तऽ चल, डॉक्टर लग इलाज करा दै छौ, चल। कहै छै माय के डकैती। भैया, भैया। हम जाइ छौ, मैं भैया, मुड़ी बदला जाइ छौ? हे मुड़ी बदला जाइ छौ, तोहर इलाज करबा जाइ छियौ। जो ओकरा इलाज करा। हम जाइ छियौ। भैया, बेरी बेरी कहै छौ कि जिरात पर लऽ जाइ छियौ। तऽ जिरात पर ने कहै छै, इलाज पर गई। इलाज करबा डॉक्टर लग लए के जाइ छौ तोरी। डॉक्टर लग लऽ के जाइ अहाँके ई कान के इलाज करबा। रे ई हमरा लए जो, लए जो। चल। जो लए जो ओकरा। हम कहाँ कहने छी जे इलाज कराबऽ लऽ जाइ छै? ए गई, तोर कान जे नहि सुनै छौ ने तऽ डॉक्टर इलाज जाँच के दवा देतौ तऽ सुनबी। चल। जो। चल चल। चप्पल पहिर के जाओ। जो। पीनू। केने है जूता? जब तोहर कान के इलाज नहि हेतौ, हम ओते ओकरा भर्ती करा देबो, हॉस्पिटले में भर्ती करा देबो। पेरू। जो भरना। भैया, ओ के भर्ती छै? दै तेरी, चल तू, कोई नहीं भर्ती छै, चल। ये माँ, ये हमरा तऽ ई माथा पगला के धऽ देलक ई हमरा पगल। तऽ माथा चढ़ गेल, राखै छै ई सब कदो, एकरे काम छै, इएह खेलकै बैरी। अरी कुटा धान, बहरी कुटा धान, हमरा चौरे सा काम। की करबै ओकरा खाइ से मतलब मात्रे है ओकरा दुनियादारी से नहीं मतलब आब तऽ कानून इलाज करवा दियौ आ बियाह करा दियौ बियाह जे करबै तऽ ओकरा घरमे बास हेतै अहाँके जरूरी छलै सब चीज एहिमे ढुकाबे लागी एकठिना राखै छलियै सैतल रहै छलै हँ हमरा भेट जाइ छल बूढ़ लोग कते हम चारू ताकलहुँ पूरा एकठिन गोलियाके सामान राखै छलियै तुरन्ते भेट गेल कतौ एगो एसे हमरा ई कोठमे मरि जैतियै से नीक हमरा माथा पर हमरा की भेल खाय लए एलहुँ ओहिना से कुछो ने ई बोहरी जान मारि कऽ खा गेल माथा चाटि कऽ भाना लए गेलै छोड़ा इलाजमे ओहिठिन नहि ठीक रहतै तऽ दोसर ठिन हेतै छोड़ा कहबै लए जो बहरी घहरी कऽ प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर वन चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो ई चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।